घर से रास्ता में छी। हमहूँ दुनू प्राणी निकलल छी, रास्ता में छी यौ। दुनू प्राणी छियै? साइरो है हमर। हँ, हँ। आहाहाहा, तब तऽ बढ़िया बात, बढ़िया बात। तब जल्दी आउ। कहलहुँ की, हँ। मेला से पहिले मिलू ने गाछी में। ए, मेले में मिलू ने यौ। धू महाराज, नहि तऽ बात नहि बुझै छियै। अरे मेला ठेला के दिन छै, मेला में तऽ बुझते छियै ततेक भीड़ नहि रहै छै, पीसम पीस रहै लोकके। आँय, ओहिमे मिल हेतै? हेतै। ताहि दुआरे ने हेतै ने किया यौ, कतौ बैसब कोनो होटल में यौ? धूर महाराज, नहि तऽ आँय यौ, होटल टोटल के तऽ छोड़ू ने यौ, ओतौ तऽ भीड़े बेड़क्का रहै छै। आँय, केम्हर से केम्हर छिटैत जेबै कोनो पता चलतै? आ भुतला जेबै तऽ फेर लेनी के देनी भऽ जेतै। ताहि दुआरे हम सोचलियै कि गाछीमे मिलतौ आ ओतै से प्लानिंग बना के सब गोटा चलितौ, बुझलियै? हम आबि रहल छी, हम गाछिए मे। हँ, तऽ सतखेलरा गाछी अहाँ आउ, हम सतखेलरा रुकै गाछी? हँ, हम रुकै छी गाछ लग, हम कनिया के लऽ के। ठीक छै, ठीक छै। ठीक छै, तऽ राखू, राखू। यौ। की कहै छी? कहली की, हँ, से भेंट मुलाकात कऽ के आ सब आदमी मेला देखे ला चल जाओ की? उएह दुआरे ने बजलियै साढ़ू के। एला जाइ छी, एकदम भीड़ भाड़ रहै छै खूब, ककरो देह मे ने भीड़ रह। हँ, नहि फिरबै, चलू ने। लफुआ लफंदा एतेक रहै छै ने, से चाहत अहाँके ई करू, ई करू, से सब बचि के ई ने से चलि जा भीड़ मे रगड़ा रगड़ा मे करै लए। अहाँके साथ नहि छोड़ब से है कि नहि? हँ। ओहि दुआरे तऽ साथ में जाइ छी, आ मेला में जेबै तऽ आओर हाथ पकड़ि लेब अहाँके। हँ, हमहूँ भाई के भीड़ में लऽ जाय लए नहि चाहब। अच्छा। एहन उचक्का सब रहै छै से हद से फाजू, कोई किछो चुम्मा लऽ लेत, कोई किछु कऽ देत, तेहन उचक्का ओ सब तऽ रहै। रहबे करे मेला ठेला में, छोड़ू ने, चलू। ओ साढ़ुओ आबै छै, अहाँके बहिनो आबै छै। ओ जीजा दीदी सब आबै है? हँ, ई अच्छा। खेलुआ गाछी में रुकल छै। आ तऽ चलू ने, पहिले जीजा दीदी से पहिले मिल लै छी। अच्छा, जेबै तब तऽ मिलबे करबै ओकरा से, अपने सब दुआरे इंतजार करै छै। अच्छा चलू, मिलबै कनि दीदी से। तऽ गप तप कऽ लेब। हँ। हँ। हमहूँ भाई के साढ़ू से गप कऽ लेब हंसी मजाक अपन। अच्छा चलू ने। ओहो अपन दीदी से हाँ, तऽ बतिया लेब। कहलियै, हमर मोन केना होए लगलै, कभी नहि जाय अपन दीदी के पास। कखन? हमरा मोन है कभी नहि जाय अपन दीदी के पास, से कहै छी। ओ, आ दीदी से अपन जे मांगे के है खाय पिए ले अपन मांगो अपन। अच्छा ठीक है। बुझियौ, एक जुग फोन कऽ के कहलियै खेलरा गाछी में हम रुकब, आ से देखियौ साढ़ू अखन तक नहि एलखिन। आँय, कखन एथिन नहि एथिन से नहि जानि। हमरा तामस नहि चढ़ाउ, आब कहि दै छी। हमरा बैसल बैसल एतऽ डाँड़ पीठी आटि गेलक, आ मेला के बेर खत्म हो जेतै तब मनसा तोरा बतेबो। गै। कोन जरूरी छलो साढ़ू आ हमरा बहिन के फोन करे के, से कह ने। बाप रे, गै तोरे बहिन आ आ की कहै कान बहिन जमे आहो ना। आँय, तोरे बहिन आ बहिन जमे दुनू आहो ने आदमी गै। अकेले घूमि फिर के चलि अयती रह, सबके चक्कर में रहतो ई। आब कहलखुन से हमरो कहब सारू मेला जायब तऽ आब साथे जेबै ने गै, एतऽ से पता प्लानिंग नहि बना। किया अहाँके एते मोह माया छूटत रहै हमरा एहिठिना बहिन पर, प्लानिंग हमरा बनेबै। बहिन दामाद पर। एहिठिना प्लानिंग बनेबै आ तकर बाद मेला में जाइके है, बुझली कि नहि? हमहूँ आ बुझली। मेला में हर सीन जे घुस जेबी आ छिट पुट भऽ जेबी तऽ भुतला जेबी कि नहि? आँय? ई तऽ बात अहाँ सीख के सीखे साढ़ू? या देखियौ, या सारू, नमस्कार नमस्कार नमस्कार। गे हमर सुतली दाइ गे। बड़ी चश्मा लगेने छियै। धोरो भाइ। और किया ने लेट कऽ देलहुँ? मुन्हाइ रातिए के अयतहुँ कनि सबसे बढ़िया रहितै। कनि सजब ई अथी सब मन टिक्का सब लगबऽ लगलै ने, तैं कनि अथी बहुत चोरी केलकै। ले ले मन मान, टीका हमर लगेने। बहिन ने मन टिक्का लगल कि अहूँ टीका मन टीका लगैलियै जे लेट भऽ गेल। ई टाइम तऽ कनि लागिए जाइ छै। बैसियो, के बैसियो सुतली सारू, बैसियो। दाइ? हाँ दीदी। कहलियो की हाल समाचार हौ? सब ठीक ठीक है हौ ने दीदी। सासुर में? हाँ, तू अपन बता ना। गे की कहै छै हमरा, हम तऽ 4 बजे भोर से उठल छियौ। कैला? गे दाइ, हम की कहलियै कि दाल वाला पूरी बना लेते, तब तोहर जीजाजी कहलको कि से दाल वाला पूरी तऽ सब दिन लोक रोजाना खयबे करे, दाल अथी दाल भात नहि बनेलै, तरकारी भात बना के लेलियो हँ। हमरा तऽ बड्ड मन छलै कि हम बहिन के पूरी खीर हलुआ खिलैती रह, लेकिन देखो की कहै दीदी, छै तोहो नै रंग बिरंग के चीज लऽ कऽ अबै छी, कैला? गे हम कहलियै कि हमर बहिन दमाद आ बहिन अयतै तऽ ओनते जेतै मेला, मेलामे ओनते भीड़ भड़क्का बहुते रहै है, बुझली? खाय पिए के अथी नहि होतौ फुर्सत। सारू। हाँ। हम एहि दुआरे अहाँके एतऽ बजेलहुँ हन। हाँ। एतऽ मीटिंग कऽ लेबै सब गोटा, बुझलियै? आ एतऽ से तकर बाद मीटिंग केलाके बाद जे जेबै मेलामे, हाँ, तऽ एक साथ रहैके है। से तऽ बुझल यऽ। हाँ। एक साथ रहबै, छिट पुट कखनो नहि होइके है, नहि जखन तऽ भुतला- छिट छिट पुट हेबै तऽ हमरो कन्या भुता जेतै आ अहूँके कन्या भुतवा। या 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 या। अखुनका युगमे भीड़ बड्ड रहै छै। तऽ अहाँके हम कथी लए बजलहुँ इएह दुआरे ने? आँय, तऽ हमहूँ अहाँके बजेलहुँ से किए? तब हे। हँ। उड़िया के मेला ठेला में रहे के किया तऽ शोर शराबा बड होइत रहे, कन कखनो शोर शराबा धक्कम धुक्का हेतै। हँ। कि सब गोटा हाथ पकड़े के आ साइड में सोझे जेने नहीं हल्ला होइत हेतै तम्हर जाइके छै खाली एकदम। मैदान दिस चलि जाइके। हँ। बुझलियै? कए बेर हुर्रे भऽ जाइ छै, छोड़ा सब लफुआ लफंदा सब। हँ। हुर्रे कऽ दै छै। तऽ हुर्रे से बच के रहे के। ई ने सब उएह में खूने भऽ जायब तऽ मेले मेले रहि जेतै। या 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 या, इएह बात बहिन छै। गे, अपना सब सब आदमी खा लेब पी लेब आ तब मेला घूमे ला जाब, किया कि मेला में न कुछो खैबी तो ओने से ऊ मर्दावा बिठुआ करतो, ओने से ऊ छोरा बिठुआ करतो आ धक्कम धकला तो होब बेटा करे है मेला ठेला में, बुझली? ताहि दुआरे हम सोचले कि एतऽ से खा पी के पेट भर के चलो। तू तऽ ठीके कहली दीदी। हाँ। कहलहुँ की? हाँ। खाना पीना खा लिया ना? खाना तऽ खायके इच्छा नहि होइए हमरा। देखियौ देखियौ, अपना घर के अन्न आनने छियै बना के। हाँ। बुझलियै कि नहि? आ हम सोचलहुँ कि अपना घर के अन्न रहतै तऽ मेला ठेला के ओतऽ झूठ फूस खाय के जरूरी नहि रहतै। से तऽ भैया मेला वाला लोक खाइ छै तऽ गैस तैस बनि जाइ छै। या या या। बुझक बनेलियै हम खाना पीना आ तभी अपन नाम रोशन करे है। अरे भाई गे, तू यहाँ बनेला लेकिन बनेला ने गे। हाँ, हम नहीं बने तुरंत अहाँ बना के लेती रहे की? तऽ मर्दाबा कमा के देने छलो, घर में रखने छलो, तब ने तू बनेला। बाप रे, मर्दाबा कमा के देलक तऽ एहसान कऽ देलकै हमरा पर। बाप रौ बाप, देखियौ, कते देखियौ। बिगड़ैया यौ। की कहै छी, मानबे नहि करे हमर। नहि गुदानैया अहाँके। हमर कन्या एक बेर नहि बाजि सकै छै, एको बेर चुप होला तऽ चुप भऽ जाइया। दूर छोड़ गए, दी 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 दी। गे दाइ। सारू के खाना खा दी। ले ना तू हो। नहीं गे दीदी, हम नहीं खेबो, हमरा की आगे मैदान लागि गेल पड़ी गेल से। मैदान लगल तऽ चल हम लेके चलै छी। की भेलै सर साली जी के? की भेलै, की भेलै? एने एने कान में कहै छी। ई दीदी तो चुप ना। जीजाजी, हाँ। अहाँके कोनो कहऽ वाला बात है? हमर दाइ जेतै कनी मोर मैदान। मर बुझहाक तऽ ई बात हमरा कहै के चाही ना। तऽ हम लेके जाइ छी ने, अहाँके कोन जरूरत? बैठू अहाँ सारू लग। अहाँ सारू के खाना दियौ। चल दाइ। खाना दियौ, हम करे नहि आबै छी, करे नहि आबै जाइ छी। छी ने। यौ सारू। हाँ। अहाँ किया जेबै यौ? हम नहि जेबै, हमर छै तऽ यौ। अहाँ बैस के खाउ। हे, ई की बात खाउ बात अहाँ। करै छी अहाँ यौ? हम जंगल झाड़ में लऽ जाइ छी, देखा देबै कनि बढ़िया। हम जेबै, अहाँ नहि जाउ, बैसू अहाँ। ओह, अहाँ बैसू चलू ना। माँ, छोड़ि दियौ, हमरा रहिते हुए अहाँ जाय दियौ, जाय दियौ, आब की करबै, जाय दियौ। साली है, हम ओकर जीजा छियै तऽ हम लऽ जेबै तऽ कोन अच्छा खराब ठीक है, है? जल्दी से आओ। हाँ, जल्दी से आओ। चलू। जल्दी चलू आओ। साली जी, चलू। लेभान। हाँ। अहाँ खाना खा लिअ, लिअ पत्ता। अहूँके खाय पड़त। हाँ, हम खेबै ने, अहाँ चिंता नहि करू। और सब ठीक छै ने? दूर जाउ, की ठीक रहत? हमरा तऽ बियाह कऽ के ओ मनसा से कर्मे जरि गेल। हे, जे जेहो ने बाजै के सेहो बाजै छी यौ, कर्मे जरि गेल। की कहै छी, मनसा भांग खा के एनी टाइम बथनिया पर इलोर देत रहैया आ हमरा लग एक रत्ती नहि आबैया। हम जाइ छी प्यार करे ला तऽ हाँ। हमरा से छिटकल भागैत ओ रहैया। छिटकै अहाँ से? हाँ। और ओ तुरी के 5 साल बियाह के भऽ गेलै, एकटा धिया पुता नहि भेलै, बतैयौ। एहन किया या समझेबै ने ओकरा? हमरा से प्रेम नहि करै है, बहुत पता बुझाय कोनो छौरी मौगी के प्रेम करै है। इएह बात या दोसर से लागे टरम चलै छै ओकरा, तें अहाँ से हटल हमरो रहैया। इएह बुझाइया, अहाँके की, हमरा इएह बुझाइया। तें नहि देखलियै हम कतौ बैठल आ उ कतौ खाड़ छलै, नहि देखलियै अहाँ? से तऽ देखलू, कखनो सटि के नहि बैसैया। तब सटि के बैस के एहिके तऽ ने मतलब समझियौ कि उ हमरा से प्रेम नहि करै है। खाली अहाँके सोहे में रखने ये? हाँ, खाली नमूना में हमरा रखले है कि हमरा खाली- बहू या। तहन तऽ नौकर जेते रखने ये अहाँके। नौकरो से व्यस्त। कोनो सामानो नहि जल्दी दैत हैत जे शौक होइत हैत। की कहै छी, ई चूड़ी नहीं रे के है, ई साड़ी नहीं रे के है, ई गला के हार नहीं रे के है। सब चीज नहीं रे के पेन्है सब छै? चीज नहीं रे के है हमरा। बाप रे बाप, एहनो ने हम बुझै छलै से सारू हेतै। ठीक है, अहाँ खाना खाओ, खाना खाओ, खाना खाओ। बाप रे बाप। ज्यादा बात के नहीं बढ़ाओ, ओनाहु टेंशन से मरत रहै छी दिन रात। टेंशन लऽ कऽ की करबै से कहू, जेहन बिकलाहा रहत सएह ने हैत। से तऽ बात ठीके कहै छी अहाँ। मेहमान म बनल जा बढ़िया मगर खाना नीक बने है। हाँ हाँ। मेहमान। हम्म। पानी दिअ, पेट भर के खाओ, पेट भर के। साली जी। हाँ जीजा। कहलहुँ ओहन घर वाला पर केना टिक गेलियै ये? आब की कहू जीजा, आब केहनो कह देलकै तऽ नसीब में एलै नहि। धुर लेकिन जाओ। कहू, हमरा नहीं है पसंद। अहाँके नहि पसंद है घर वाला? नहीं। ये हमरो नहीं अहाँके दीदी पसंद है, धमधूसरी। सच्चे? हाँ, हम तऽ ओकरा नंगसँ छिटकले रहलहुँ एनी टाइम। ओ ओतऽ बैसल तऽ हम एन्ने बैसलहुँ, मतलब एक लगा के हटि के रहलहुँ। जेना भावो भैंसुर नहि रहैया तेना रहै छियै। अच्छा, तऽ एते दिन केना रहली जीजाजी दीदी लग? धुर जाउ, अरे घरोमे जे रहै छलियै तऽ घरमे एकठाम थोड़बे रहै छलियै। अरे उ सुतै छलै चौकी पर तऽ हम नीचामे बिछाके रातिके सुति रहै छलियै। अच्छा, तबो ने हमर दीदी हमरा बतबै छलै ना छोट बहिन के। केना बतायत, ओना नहि अहाँके गैस कह होइए? ओनाहितो गैस करियौ तऽ देखियौ 5 साल भऽ गेलै बियाहके, अखन तक एकोटा धिया पुता भेलै? से तऽ नहि भेलै जीजाजी, अहाँ सच्चे कहै छी। हँ, उएह दुआरे हम ओकरा लग रहबे नहि करै छियै, तऽ हमरा ओकरा ताले मेल नहि मिलै है, तऽ केना हम ओकरा धिया पुता हेतै? आँय? सुनू ने जीजाजी, एक बात कहू? की कहै छी? कहलियै ओ लड़का जे हमरा जे शादी भेल है, हँ, ओ हमरा नहि है पसंद, अहाँ कर सकै छियै? आहाहाहा, देखियौ ये मुँहके बात अहाँ छीन लेलहुँ हमर मुँहके बात। ओनाहितो बियाह टाइममे अहेँ हमरा पसन्द छलहुँ, जखन घर देखी भेल छल अहाँके दीदी साथे हमरा, हाँ, तऽ अहेँके हम पसन्द केने छलहुँ। की कहू जीजाजी, हमरो तऽ अहीं छली पसन्द। बुझियौ, आ से देखियौ जोड़ी अपना दुनू गोराके नहि लगलै। अहाँके करिकबा मर्दबा भुटबा मिल गेलै आ हमरो धमधुसरी उ अहाँके बहिन मिल गेल। तेना करू ने जीजाजी। की कहै छी? अभी आयल छै दुनू के भगबै। हाँ तऽ भागि जाउ ने, अपना से चलब। हाँ, तऽ बढ़िआँ बात रहतै की? हाँ, सचे कहै छी। जल्दी अहाँ निकास बारी करू। कखन गेलै हन झाड़ा फिरै लए साढ़ू साथे, आ से अखन तक नहि एलै हन। लागै छै कि पाराके तरह जेतै फिरैत रहै छै 1 घंटे कि की से नहि के, आब की करै छै नहि करै छै से नहि के। एकरा आब एते देरमे हम तऽ दाय गे दाय, एक जुग हमर बहिन गेलक निकास बारी करे ला, अखन तक नहीं अयलक हँ। की करू नहीं करू, हमरा किछु समझ नहीं आबैया। एते देर में हम तब के सुतो रहती तऽ 2 मिनट में के मारि बोली तू, आ से भाई के हम रुकल छी ओकरा दुआरे इंतजार कर रहल छी। यो लेमान, हाँ, की करबै? कतौ रहि तऽ नहि गेलै कि भुतला उतला तऽ नहि गेलै हमर घर वाला? अब क्या हुआ अब भुतला गेलै अहाँके से या भुतलाय वाला से भुतला जाय। कहली कि लेमान यो, एतऽ बैस के की करै छी? चलू ने आगाँ ताकै छी दुनू गोटा। हमरा तऽ अपने में बहू के चिंता ये जे एते देर लऽ गेलै से अखन तक नहि आयल हन। अहाँके बहू के चिंता है, हमरा माय के चिंता है। अहाँ से बेसी हमरा टेंशन ये, कतौ गेलै नहि गेलै से नहि कहि। कहली कि से चलू ने आगाँ ताकै छी, या बैसल एतऽ की करै छी? चलू ने तऽ। चलू सामान सब उठाउ। सामान अहाँ उठायब कि हम की उठायब? सामान हम ई उठा लिअ बाटी सब। लिअ तऽ उठाउ ई सब। ई बाटी उठाउ, बाटी। चलू चलू जल्दी, हमरा बड चिंता होइया। अहाँके चिंता या तऽ हमरा नहि या चिंता। हेलो, हाँ यौ, हाँ हाँ, और हाल समाचार ठीक है ना यौ? की कहलियै? हाँ हाँ, सब कोरा ठीक है, अपन बताओ। अच्छा अच्छा अच्छा, दुर्गा पूजा देखे हेबै कि नहीं एक बार? हाँ हाँ, फैमिली के साथ है, ठीक है। हाँ, ककरो खोज लेलियै ना, हमर बहिन के पता लगलै ना हमर घर वाला के पता लगलै। अब की करियै, कतऽ जइयै खोजे ला ये? हमहूँ ने खोजि लेलियै सारू साथे, कतऽ गेल हमर हाँ, परिवार? राखू। रे छोड़ा मरिया। की बात भाई साहब? एगो मर्दावा छलै, एगो लड़की छलै, देखलियै? मर्दावा मौगी छलै यौ लेमान। यो भाई साहब, हाँ। मर्दावा मौगी तो 10-20 गो के देखने होबे। एगो छलै हमरा एते गो लड़का, आ लड़की कनि नमहर छलै। हाँ हाँ, ठीके कहै छथिन। यो भाई साहब, की बताउ अहाँ के यो। साड़ी हरियर पहिरले छलै छौरी। हाँ हाँ हाँ, बुझ गेली बुझ गेली। हाँ, एक नंबर के दुनू छिछोरा छिछोरी छलै। छिछोरा मतलब? ई की बाजै छी? लहरिया खेत में हाँ, चुम्मा चाटी करे छलै, गांव वाला देख लेलकै, तत मार मारलकै, तत मार मारलकै दुनू के, मत पूछू। अरे भाई तुरी साहब। के बाप रे बाप, बाप रे बाप, एहन हम दाय बुझै के नहि दाय छलियै। के, हम नहि सोचने छली धोतिया बहिन हमर घर वाला के साथे ना करतै गै। एहन हम बुझै छलै सारू हमर बज के करतै एते। जे तोरा चुम्मा लेबे के चाहो तऽ दाँती काटि लेती रह, लेकिन चुम्मा की लेबै? यो भाई साहब, की भेलै की भेलै? दाय के दाय, ये बाबा की कहै छी, उ हमर घर वाला भुटवा जकरा देखलियै भुटवा के, से हमर स्याह छलै, ओ वाह। आ लमगोर की जे छलै से हिनकर बहू छलै। ई हमर बहू छलै। मतलब जीजा साली के जोरे परार भ गेलै। ये बौआ, ये बौआ, हम केकरा लऽ के दुर्गा। रहबै यौ? एकरा लऽ के रहू ना, आब एकरा लऽ के रहू ना। केहन छी टुनकी वाला साला बौआ, हमर बहिन दामाद लगतै। बुझी अहाँ के सएह भागि गेल अहाँ के बहिन के साथ, तऽ अहाँ एकरे साथ कऽ आब लेबै अपने बियाह। साथे भागि जाउ अहाँ। है, दिमाग अहाँके खराब भऽ दिमाग गेल। की खराब करै छी? हम कतऽ रहबै तऽ? बुझी दाय गे दाय, हमर घर वाला हमर बहिन के लेके भागि गेल, तऽ हम किएक ने एकरे लेके भागि जाइ छी। कहली की हाँ। हमरा से ठरसगाई करबै? हो, करबै। चलू दुनू गोरा मंदिर में, दुर्गा जी के मंदिर में बियाह कऽ लै छी। चलू तऽ कऽ लेब दुनू बा। चल चलू, दुनू गोरा बियाह कऽ के अपना घर बसा लेब। मरब है अहाँ सब की टुकुर टुकुर देखै छै? की करतै बेचारा बेचारी? एगो के घरवाला उड़ेर गेलै, एगो के घरवाली उड़ेर गेलै। ठरसगाय कऽ लेतै तऽ बढ़िआँ ने होतै यौ। अकेले कहाँ जेतै? अक्सर एहन एहन घटना देखै लिए मिलत, ताहि दुआरे अपने सबके कहै छी जे ई गलती केलक हन, ओहन गलती अहाँ सब कहियो नहि करब।